आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिवादनक अहाँ स्वीकार करू। आशा अछि अहाँ सब खूब नीके से होयब आ पिता परमेश्वरक महिमा में खूब आनंदित होयब। तहन एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक अध्ययन आरंभ करब। हे कृपालु परमेश्वर, दयालु परमेश्वर, महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु। बहुत हिम्मत के साथ प्रभु जी हम अहाँके चरणमे आबि रहल छी प्रभु। अहाँके सिंहासनक दिख देख रहल छी प्रभु, जतऽ अहाँ उपस्थित छी। पिता परमेश्वर, हमर सब श्रोता भाई बहिनीक प्रभु अहाँ आशीषित करू, जाहिसँ प्रभु हुनका मनोमे जँ कोनो तरहक विषाद छनि, कमी छनि प्रभु जी, तकरा अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नामसँ मांगि रहल छी, आमीन। आजुक दिन हमर भाई बहिन हमरा सब छठम अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। अध्याय 6 और 7 में बलिदानक विषय में बतायल गेल छैक। बलिदानक विधि विधान मुख्य रूपे याचकक काज थिक, मुदा हुनका बलिदानक हेतु पूर्ण ज्ञान रहबाक चाही। यह बात पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ हुनका सभक बता देलखिन। तहन हमरा लोकनि देखब कि ओ सब की आदेश रहैक, जे आदेश पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ याचक सभक लेल देलखिन, जेना कि ओ सब नीकसँ परमेश्वरक काजक आरंभ करैक आ तकर एना कहियो कि समाधान खोजैक कि प्रभु हुनकासँ की चाहै छथि। यह व्यवस्था प्रभु हुनका दऽ देलखिन। अब एहि अध्यायक जे किछु मुख्य बात भेल, जे प्रभु यीशु मात्र याजके नहि छथि, मुदा ओ बलिदान सेहो छथि। कनिक हम आजुक कार्यक्रमक आरंभमे प्रभु यीशु मसीहक नामसँ एकटा बात अहाँके बता रहल छी, ओ अछि जे प्रभु यीशु मसीह मात्र याजके नहि छथि, मुदा ओ बलिदान सेहो छथि। अर्थात पुरोहित आ बलिदान दोनों बात हमर प्रभु यीशु मसीह छथि। सोझ भाषामे भेल प्रभु यीशु मसीह याचक आ बलिदान दोनों छथि। हम बुझि गेलहुँ हँ जे हम बुझि गेल होयब जे हम की कहैके इच्छा राखैत छी। ओ स्वयंके बलिदानक हेतु समर्पित कयलथि, मुदा किएक नहि जहन ओ एहि संसारमे मनुखक देही धारण कऽ कऽ अयलथि तऽ ओ स्वयं एहि आशयके घोषणा कयलथि जे ओहि संसारमे एहि दुआरे आयल छथि जाहिसँ ओ मनुख जातिक लेल हुनक त्राणक हेतु अपन बलिदान करथि। ई काज ओ अपना जिंदगीसँ पूरा कऽ देलखिन। हमर भाई बहिन, ई बात सुनि कऽ भऽ सकैए ई कानसँ सुनि कऽ बहुत लोग दोसर कानसँ निकालै छथि, मुदा ई बातक सुनि कऽ जँ अहाँ हृदयमे हृदयंगम कऽ रहल छी तहन एहि बातक महानताके अहाँ खूब नीकसँ बुझि सकब कि परमेश्वरक वचन ई कानसँ सुनि कऽ दोसर कानसँ निकालैके वस्तु नहि, मुदा हृदयंगम करबाक वस्तु थिक। घोषणा अछि जे प्रभु एहि बातक मनुख जातिके बता देलखिन आ यह बात याचकक लेल ताहि कालमे, जाहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि, याचक सभक लेल प्रभु बतौने रहथि मूसाक माध्यमसँ। तहन एहि पोथीके जे वर्णन थिक ओहिमे एहि सबटा बातक लिखल गेल छैक। तहन प्राण देबाक लेल के तैयार छथि, कनि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौ। मनुख जातिक लेल प्राण देबाक हेतु के तैयार छथि? तऽ के भऽ सकै छथि तैयार? जे नीक चरवाहा हेता, जे अपन भेड़क लेल अपन प्राण दऽ सकैत छथि, ओ छथि हमर प्रभु यीशु मसीह, किएक तऽ ओ नीक चरवाहा छथि। तहन आजुक अध्ययन हमरा लोकनि देखैत छी दोष बलिक अंतिम बातक ऊपर निर्णय, होम बलिक सम्बन्धमे विवेचना, अन्न बलिक सम्बन्धमे सेहो विवेचना आ पाप बलिक सम्बन्धमे विवेचना। एहि अध्यायक यह चारिटा मुख्य बात अछि जाहिके ऊपर हमरा लोकनि चर्चा कऽ रहल छी। जानि बुझि कऽ कयल गेल पापक विवेचना एकटा बड गंभीर बात अछि। हमर भाई बहिन, कहियो कहियो हमरा सब जानि बुझि कऽ पाप करै छी। ई बड खराब बात अछि। मान लियौ जँ केओ जानि बुझि कऽ पाप करैत छथि तऽ बड खराब बात अछि, मुदा जँ केओ अनजानेमे कयलक तऽ ओहि पापक ओतेक महत्व नहि अछि, मुदा महत्व तऽ अछि। जेना हमरा लोकनि पछिला अध्ययनमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। मुदा जानि बुझि कऽ कयल गेल पापक बहुत प्रायश्चित करबाक जरूरत अछि। एहि प्रकारक पाप तऽ हमरा सब अपन अपन पड़ोसीक साथ करैत रहैत छी अपन दैनिक जिनगीमे। एना कहियो अपन दैनिक जिनगीके परिप्रेक्ष्यमे एहि बातक हमरा लोकनि करैत रहैत छी। प्रभुक वचनक किछु बातक देखब तहन हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ कि हमरा लोकनि कोना कऽ अपन पड़ोसीक संग पाप करैत रहैत छी। प्रभु मूसासँ कहलनि, जँ केओ प्रभुक विश्वासघात कऽ कऽ पापी ठहरैक, जेनाकि घरक लेनदेन वा लूटक विषयमे अपन भाइक संग छल करैक आओर ओकरा ऊपर अन्हेर करैक। देखियौ, एहिठाम बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। मानि लियौ जँ अहाँ घरक गार्जियन छी आ अपन छोट भाइके संगे आ जे केओ अहाँके अधीनमे छथि हुनका संगे ई बात कऽ रहल छी तऽ प्रभुक दृष्टिमे इहो एकटा पाप थिक। किएक नहि हुए जकरा कऽ मनुखक पापी कहाबैत अछि। मानि लियौ एहि तरहक मनुख पापी कहता, एहिमे संदेह नहि थिक। जँ ओ एहन काज कऽ कऽ दोखी मनुख जायक, तहन कोनो वस्तुक जे ओ लूटने हुएक अथवा अन्हेर घरक पड़ल एने हुएक, कोनो वस्तु किएक नहि हुएक जकरा विषयमे ओ झूठ शपथ खयने हुएक, तऽ ओकरा पूरा पूरा घुरा दैक आओर पाँचम भागके सेहो बढ़ा कऽ भरि दैक। जाहि दिन एहि बातक ज्ञान भऽ जाइक जे ओ दोखी छथि, ताहि दिन ओहि वस्तुके हुनक स्वामीके घुरा दैक। जे प्रभुक सन्मुख अपन दोख बलिक लऽ कऽ जायक, अर्थात एकटा निर्दोष मेढ़ा दोष बलिक हेतु याचकक लग जाय, ओ ओतबे जायक जतऽ हुनका जेबाक छनि, जतेक हुएक जतेक याजक हुनका ठहरौने छथि। एहिठाम देखियौ, ओहि सभटा विधानक खूब विस्तार पूर्वक पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ याचक लोकके बता देलखिन जे हुनका की करबाक छनि जे अन्हेर करैवला पाप करैत छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, देखियौ, हमरो सब कहियो कहियो अन्हेर करैवला पाप करैत रहैत छी। एहि तरहक याचक हुनका हेतु प्रभुक सन्मुख प्रचार करैक, तहन जाय काजक कऽ ओ दोषी भऽ गेल छथि तकर क्षमा हुनका भेटथिन। अहाँ एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर पढ़ी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौ आ नहि तऽ सुनू। एहि तरहक याचक हुनका हेतु प्रभुक सन्मुख प्रचार करैक, तहन जाय काजक कऽ कऽ ओ दोखी भऽ गेल छथि तकर क्षमा हुनका भेटतनि। अर्थात प्रभु जे नियम बतौलखिन, जाहि विषयमे हमरा लोकनि अखन पहिने सिखलहुँ हेँ, ताहि विषयमे एहिठाम प्रभु कहैत छथि, ई काज करलाक बाद हुनका जे दोख हुनका ऊपर छनि से खत्म भऽ जेतनि, हुनक दोख मिटा जेतनि। एहि पदक आशय प्रभुमे अहाँ राखब तऽ उद्धारक सौगातसँ होइत अछि। मानि लियौ एहिठाम प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कयल गेल अछि कि जँ अहाँ मानि लियौ पाप कयने छी आ प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे स्वीकार कऽ नेने छी तऽ अहाँके पाप माफी भऽ गेल। किएक तऽ रोमियोक पोथीमे एहि बातक लिखल गेल छैक कि जे केओ अब मसीहमे छथि हुनका ऊपर कोनो तरहक दण्डक आज्ञा नहि छनि। अर्थात जतेक अहाँ पाप कयने छलहुँ हँ ओहि सभटा पापक पिता परमेश्वर धोइ कऽ एकदम धक धक उज्जर कऽ देलखिन। अर्थात अब अहाँ हुनका दृष्टिमे पवित्र बनि गेलहुँ हेँ। हमर भाय बहिन, पवित्रता प्रभुके खूब पसन्द छनि। एक गोटे हमरा पुछलखिन कि यौ परमेश्वरके सबसँ बेसी की पसन्द छनि, तऽ हम हुनका कहलियनि कि अहाँ नहि जनै छियै, प्रभुके सबसँ बेसी पसन्द हुनका जे छनि ओ थिक पवित्रता। प्रभु परमेश्वर पवित्रताके सबसँ बेसी पैघ वस्तु मानैत छथि आ तकरा ओ खूब पसन्द सेहो करैत छथि। एहि अध्यायमे बतायल गेल छैक। एहि बातक विषयमे दोसर राजाक पोथीमे बड़ स्पष्ट जकाँ बतायल सेहो गेल छैक। नूहक जँ गाछीक विषयमे अहाँ बतायल गेल छैक तकरो अहाँ पढ़ि कऽ सीख सकलहुँ हेँ। 21 अध्यायके 2 पदसँ लऽ कऽ 16 पदमे दोख बलि आत्मिक जिनगीक हेतु चढ़ौनाइ बड आवश्यक थिक। नीति वचनक पोथीमे एहि तरहक विचार व्यक्त कयल गेल छैक, तकर 14 अध्यायक 9 पदमे। होम बलिक सम्बन्धमे पद 8 आ पद 9 मे होम बलिक सम्बन्धमे बतायल गेल छैक। आ प्रभु मूसाके बजा कऽ कहलनि, हारून आ हुनक पुतक आज्ञा दऽ कऽ बाजियौक जे होम बलिके व्यवस्था थिक अर्थात होम बलि मौस ईंधनक ऊपर रातिसँ राखल रहैक। एहिठाम प्रभु ओहि विधि विधानक बता रहल छथि जाहि विधि विधानक विषयमे ओहि कालमे जरूरत रहैक। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, देखियौ ताहि कालमे प्रभु यीशु मसीह अपन देही अवतरणमे नहि आयल छलाह, अर्थात ओ मनुखक देह धारण कऽ कऽ एहि संसारमे नहि छलाह, तैं एहि तरहक विधि विधान बतायल गेल छलैक, किएक तऽ मनुखक पापसँ उद्धारक बाट भेनाइ बड्ड जरूरी रहैक। तहन एकटा पदक आखिरी बातक देखी, लऽ कऽ भिनसर धरि वेदीक ऊपर पड़ल रहैक आर वेदीक अग्नि वेदीक ऊपर जरैत रहैक। देखियौ एहि तरहक विधि विधान ओहिठाम बतायल गेल रहैक। अर्थ भेल वेदीक ऊपर आगि जरैत रहैक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै, बा सुलगैत रहैक। जेना बुझियौ यह मात्र एक कारण रहैक जे इसराइली लोकके मध्य मिलापवला तम्बू बनायल गेल छल। जाहि कालमे ओ सब कनानक बाटमे रहैत होम बलि अग्निक ऊपर राति भर पड़ल रहैक। एहि बातक आज्ञा सेहो देवल गेल छैक। ई बात अर्थात वेदीक आत्मिक ऊपर होम बलिक लगातार जरैत रहैक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। ई प्रभु यीशुक महान बलिदानक बता रहल छथि जे ओ बहुत देरी धरि क्रूसक ऊपर टांगल रहताह। हमरा लोकनि यूहन्नाक पोथीमे एहि विषयके आशयमे पढ़ि सकलहुँ। प्रभु यीशु मसीह हमरा लेल, अहाँक लेल बहुत देरी धरि ओतऽ क्रूस पर टांगल छलाह, जेना हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी। 6 घंटासँ बेसी ओ क्रूसक ऊपर छलाह। ई ओहि घटनाक दोष सेहो इशारा लगा रहल अछि, अर्थात हमरा लोकनि घटनाक दिस दोख लगाबैत छी जे घटना कोनो ने कोनो गलतीके कारणे भेल, मुदा ई बात जरूरी थिक कि हमरा लोकनि गलती कऽ दै छी, घटना घटैत अछि। मुदा हमर भाई बहिन, कहियो कहियो कोनो कोनो घटना परमेश्वरोके दिससँ घटैत अछि, जकरा हमरा लोकनि कोनो कारणे कतहुसँ नहि टालि सकलहुँ हेँ। इहो इशारा करैत अछि जे जतऽ सामुएल राजा साउलके हुनक गलतीके अर्थात हुनक हाथे कयल गेल पापक विषयमे बता रहल छथि। पहिल सामुएलक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 22 आ 23 पदमे एहि बातक विवेचना कयल गेल छैक। आजुक दिन एहि बातक आवश्यकता थिक जे हमरा सब अपन हृदय आर अपन जिंदगीके प्रभुक हाथमे चढ़ा दियैक। जँ हमरा सब छोड़ायल जायब तहने ई बात भऽ सकैछ। मान लियौ जँ हमरा सब शैतानक चंगुलमे छी तऽ ई बात कहियो हमरा सभक जिंदगीमे संभव नहि भऽ सकैछ। परमेश्वरक छनि आ ई परमेश्वरेक रहतैक, केओ एहि बातक नहि छीन सकैत अछि। एहिठाम हम की कहलहुँ जे परमेश्वरक की अछि? ई संसार परमेश्वरक छैक, परमेश्वरेक रहतैक, मुदा केओ एहि बातक परमेश्वरक नियंत्रणसँ नहि बचा सकैत अछि, किएक तऽ सम्पूर्ण सृष्टि सब परमेश्वरेक नियंत्रणमे चलि रहल अछि। मनुखक हेतु उद्धारक बाटके खोजि कऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक सिद्ध कऽ देलखिन कि ओ सत्य रूपमे एहि मनुख जातिसँ बहुत प्रेम करैत छथि। हमर भाई बहिन, अहाँके माय, अहाँके पिताजी, अहाँके बाबू, अहाँके भाय, अहाँके पड़ोसी, अहाँके गाम, अहाँके देश प्रेम करैए। ई बात हम नहि कहै छी कि ओ सब अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि, मुदा सबसँ बेसी जे अहाँसँ प्रेम राखैत छथि ओ छथि परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह। एहि बातक अहाँ स्मरण राखब। एक गोटे हमरा लोकनि लग आबि कऽ कहलखिन, एकटा किस्सा छोट बता रहल छी। ओ आबि कऽ कहलखिन कि यौ, हम अपन भायसँ सबसँ बेसी प्रेम करैत रहौं, मुदा जहन एहन कोनो काल आबि गेल, हम गैरमे पड़ल छलहुँ हँ, तऽ हमर भाय हमरा छोड़ि देलक। तहन प्रभु यीशु मसीह हमरा सहारा देलखिन। सोचियौ कतेक महान बात ओ भायके जिंदगीमे घटलैक। ओ भाय हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक बतौलखिन। एहि तरहक अनुभव अहूँ अपना जिंदगीके हमरा एहिठाम बाँटि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अहाँके सबसँ बेसी प्रेम करैत छथि। यूहन्नाक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 29 पदमे एहि बातक आशयमे बड्ड स्पष्ट जकाँ बखान कयल गेल छैक। आ याचक अपन शयनके वस्त्र और देही पर अपन शनिक जंघिया पहिर कऽ होम बलिके राखऽ के जे आगिक भस्म करलासँ वेदीक ऊपर छूटि जाइक तकरा उठा कऽ वेदीक लग राखैक। हमर भाय बहिन, कोनो बातक बड्ड पवित्रतासँ ओहिठाम बतायल गेल छैक। ई विधि विधान हमरा सबके एहि बातक दिस इशारा करैत अछि कि हमरा सब परमेश्वरक नजरीमे खूब पवित्र बनि कऽ जिंदगी बिताबी। ई सबटा बात पवित्रताक दिस इशारा करैत अछि। मानि लियौ हमरा सब जँ पवित्रतामे विश्वास नहि राखैत छी तऽ हमरा सब कहियो परमेश्वरक बाटमे नहि चलि सकैत छी, किएक तऽ प्रभुके सबसँ जे बेसी बात प्रेम छनि, जाहि वस्तुसँ प्रभु सबसँ बेसी प्रेम राखैत छथि ओ वस्तु थिक पवित्रता। आर दोसर पहिर कऽ राखि कऽ छबनीसँ बाहर कतहु शुद्ध स्थान पर राखि दिक। देखियौ एहिठाम सबठाम शुद्धताक विषयमे, पवित्रताक विषयमे बतायल गेल छैक। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके 10 आ 11 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर बहुत विस्तारसँ याचकके वस्त्रक विषयमे आज्ञा दऽ रहल छथि जे याचक कोन तरहक वस्त्रक पहिरत आ वेदीक लग जायत, मुदा राख कऽ उठायत, अर्थात सब तरहक वस्त्र हर काजक लेल अलग अलग रीतिसँ बनायल गेल रहैक, तकर आज्ञा मूसाक पिता परमेश्वर देने रहथिन। कतऽ? तऽ सिनै पर्वत पर। जेना हमरा लोकनि शुरुएमे देखलहुँ हेँ कि एहि पोथीके कतहु, जेना लोक विद्वान सब कहै छथि कि एहि पोथीके रचना कतहु सिनै पर्वत पर भेल रहैक। वेदी पर आगि सर्वदा जरैत रहैक, ओ कहियो मिहाबैक नहि। एहि बातक सेहो 13 पदमे बतायल गेल छैक। एहिठाम दैहिक काजक विषयमे अहाँ देख रहल छी आर प्रभुमे सर्वदा एहि बातक सीख रहल छी जे पायब जे प्रभुमे अहाँ कोना कऽ प्रभु यीशुके चिन्ह सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमरा सब प्रभुके चिन्ह सकैत छी, मुदा कोना कऽ चिन्हब एहि बातक ऊपर कनेक अहाँ ध्यान दियौक। अन्न बलिक विषयमे अन्न बलिक व्यवस्था एहि तरहक अछि। हारूनक पूत तकर वेदीक आगू प्रभुके सन्मुख लऽ जाइक आर अन्न बलिक तेल मिलाबल गेल मैदामे सँ मुट्ठी भरि आर ओहि ऊपरक सबटा लोबान उठा कऽ अन्न बलिक स्मरणार्थ कऽ एहि भागक प्रभुक सन्मुख सुखदायक सुगंध देबऽवला वेदीक ऊपर जराबैक। देखियौ, तरह तरहक विधान एहिठाम बतायल गेल छैक। एहि विधान सबमे एक बात हमरा लोकनि सीख रहल छी कि परमेश्वर पवित्रताके पसन्द करैत छथि आ लैव्य व्यवस्था नामक पोथी, जाहि पोथीके हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी, एहि पोथीमे पिता परमेश्वर आराधनाके विषयमे विशेष रूपे ध्यान दऽ रहल छथि। तैँ एहि पोथीके पवित्र पोथीके एकटा महान पोथी बतायल गेल छैक। शुरुएमे अहाँसँ बाजने छलहुँ हेँ जे पवित्र पोथी बाइबिलमे कुल मिला कऽ, एना कहियो सबटा मिला कऽ 66टा पोथी थिक। आ एहिठाम पुनः प्रभु परमेश्वर याचकके निर्दोषण दऽ देथिन, अर्थात बलिदानक विषयमे बता देथिन कि हँ की करबाक अछि। हुनक निर्दोष ठहरेबाक लेल हुनका प्रायश्चित करबाक छनि। एहि तरहक निर्देशन पिता परमेश्वर याचकके दऽ रहल छथि। बलिदान आ आराधनाके चढ़ाबैत कोनो अदना मनुख नहि, अर्थात जँ आराधक आराधनाके जिंदगी नहि बिता रहल छथि तऽ ई कोना कऽ हैत? तकरा बादमे आगूके 23 पदमे हमरा लोकनि एहि बातके देख रहल छी। अन्न बलिक ऊपर प्रकाश डालल गेल अछि। एहि पदमे एहि तरह बतायल गेल छै, तकरा अहाँ कनिक ध्यान दियौ, हम पढ़ि रहल छी। याचकके सम्पूर्ण अन्न बलिके जरा देवल याचक तकरा कहियो कोनो परिस्थितिमे नहि खायल जाइक। एहिठाम खूब नीकसँ बतायल गेल छैक जे अन्न बलिके चढ़ावल जेतैक ओहि अन्न बलिके याचक जे छथि कोनो परिस्थितिमे तकर पान नहि करतैक। आजुक दिनमे एहि बातक बड गम्भीरतासँ आवश्यकता अछि। हमर भाय बहिन, आजुक दिनमे हमरा लोकनि की करैत छी कि जँ केओ अहाँके लग राखै किछु दऽ देलक तऽ अहाँ की करै छी, तकरा अहाँ एम्हर ओम्हर हटा दैत छी। आ मुदा एना कहियो सोझ गपमे कि अहाँ तकर उपयोग कऽ कऽ हुनका कहैत छियै कि यौ अहाँके तऽ वस्तु खतम भऽ गेल, हमरासँ खर्चा भऽ गेल। मुदा एहि बातक ओहिठाम ज्ञान देवल गेल अछि जे अहाँ नहि करब। प्रस्तुत करैत छथि, जँ कलीसियाक सदस्य एहि बातक जँ सुनि रहल छी तऽ अहाँके लेल आदेश अछि कि जे वस्तु कलीसियाक थिक से कलीसियाक अहाँ दऽ दियौक, तकर अहाँ दुरुपयोग नहि करियौक। कलीसियाक बहुत केओ एहि तरहक लोक छथि जे कलीसियाक वस्तुक दुरुपयोग करयमे बड आनन्द उठाबैत छथि, मुदा हुनका मोनमे ई बात रहैत छनि कि यौ ई वस्तु तऽ कलीसियाक थिक, हम किएक नहि वस्तुक उपयोग करब। हमर भाय बहिन, जँ अहाँ ओहि वस्तुक उपयोग प्रभुक सेवकाइके छोड़ि कऽ आर दोसर कोनो काजमे कऽ रहल छी तऽ ई बात प्रभु कहियो बर्दाश्त नहि करताह। हमर भाय बहिन, ई बातक अहाँ खूब नीकसँ सीख लियौ। अब हमरा सब पाप बलिक विषयमे कनि मनि देखब, मुदा एना कहियो कि मुख्य बातक देखब। प्रभु मूसासँ कहलनि, ध्यान दियौ, हारून आ हुनक पूत सभक बाजियौन जे पाप बलिक यैह व्यवस्था थिक, जाहि स्थान पर होम बलि पशुक वध कयल गेल छैक ओहिमे पाप बलि पशुक सेहो प्रभुक सन्मुख बलि कयल जाइक, ओ परम पवित्र थिक। जे याचक पाप बलि के चढ़ायत ओ तकरा भोजन करैक आ पवित्र स्थान पर अर्थात मिलाप वाला तंबूक अंगना मे खायल जाइक। जे किछु हुनक मे सँ स्पर्श भऽ जेतै ओ पवित्र भऽ जेतैक बा ठहरतैक। एहिठाम पिता परमेश्वर पवित्रता के विषय मे कथा कऽ रहल छथि। याचक के बता रहल छथि कि अहाँ कोन तरहे पाप बलि के चढ़ायब। एहि विषय मे हमरा लोकनि आगूक अध्ययन मे अध्ययन करब। एना कहियो कि अगला जे अध्याय मे अध्ययन कऽ रहल छी हमरा लोकनि तकरा मे देखब। धोइ कऽ ओहि माठक पात्र जाहिमे तकरा पकावल जाय तकरा फोड़ि दियौक। जँ तकरा पीतलक पात्र मे पकावल गेल अछि तऽ तकरा अहाँ माँजि दियौक आर पानिसँ सेहो धोइ दियौक। याचक मे सँ सब पुरुख तकरा खाय सकैत छी, ओ परम पवित्र वस्तु थिक। मुदा जाहि पाप बलिक पशु शोणित मे सँ लेश मात्र भागो मिलाप बला तम्बूक भीतर पवित्र स्थान आ प्रायश्चित करऽ बला के हेतु पहुँचाओल गेल जाय, तकर मांस कहियो पान नहि कयल जाय, तकरा आगि मे जरा देबल जाइक। पाप बलिक विषय मे प्रभु एहि तरहक आज्ञा याचक सबके दऽ रहल छथि। हमर मित्रवर, हमरा लोकनि एहि बातक देख रहल छी आ सीख रहल छी। हम बुझै छी कि आब स्पष्ट भऽ गेल होयत कि आजुक दिन प्रभु परमेश्वर हमरा सभक की सिखौलखिन। आब एहिठाम पुनः हमरा सब देख रहल छी जे प्रभु परमेश्वर याचक सभक आज्ञा दऽ रहल छथि जे हुनका कोनाक पाप बलि चढ़ेबाक छनि। शोणित उद्धारक बाट थिक आ ओ शोणित थिक प्रभु यीशु मसीहक शोणित। कोनो अदना मनुखक शोणित बा अदना पशुक शोणितसँ हमरा लोकनि उद्धार नहि पाबि सकैत छी। ई बात एहिठाम बड स्पष्ट जकाँ एहि पोथीमे बतायल गेल छैक। तेँ ओ कहैत छथि कि केओ एहि बातक पान नहि करत। इसराइली और अपन चुनल मिलाप वाला तंबूक याचक जे छथि वएह एहि काजक करत आर दोसर केओ नहि करताह। एहि तरहक आज्ञा सेहो एहिठाम देल गेल छैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम तऽ अहाँसँ इएह कहब कि एहि बातक अहाँ खूबसँ नीकसँ सीखू। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। एहिके बादो जँ अहाँके मोनमे कोनो तरहक प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। हम विश्वास करैत छी अहाँ प्रभुक संग बढ़ि रहल छी। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।